नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने की स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। लोड शेडिंग के विरोध में मोहतरी के संचारकर्मी तथा उद्योगी सब आंदोलन में मातृका यादव नेतृत्व के माओवादी बंद के कारण जनकपुर सहित के जनजीवन रहल प्रभावित। भारत से गुणस्तरहीन ईटा नेपाल आबि रहला से सिरहा के 50 से अधिक ईटा उद्योग सब पड़ल समस्या में पार्टी फोरम में लागल कहे आरोप में सभासद सलमा खातून के घर में कयल गेल पत्थरबाजी आ राजनीतिक गतिरोध बढ़ि रहल समय भारतीय राजदूत राकेश सूद आ कांग्रेसक सभापति कोइराला बीच भेल भेंटवार्ता। लोड शेडिंग के विरोध में मोहतरी के संचारकर्मी तथा उद्योगी व्यवसायी सब आंदोलन में उतरल अछि। केंद्र के आदेश में नेपाल विद्युत प्राधिकरण जलेश्वर शाखा जेठ 1 गते से दैनिक 10 घंटा लोड शेडिंग करऽ लगला के बाद 3 सूत्रीय मांग राखि कऽ संचारकर्मी तथा उद्योगी व्यवसायी सब आंदोलित भेल अछि। नेपाल पत्रकार महासंघ मोहतरी शाखा आ जलेश्वर उद्योग वाणिज्य महासंघ लोड शेडिंग हटाबऽ पड़बाक समय में मीटर रीडिंग करऽ पड़बाक समय में मीटर रीडिंग नहि केने खंड में लागल थप दस्तूर प्राधिकरण मिन्हा करऽ पड़बाक लगायत के मांग सहित आई 10 बजे से विद्युत प्राधिकरण जलेश्वर शाखा में धरना शुरू केलक अछि। संचारकर्मी तथा उद्योगी व्यवसायी सब धरना में बैसला के बाद विद्युत कार्यालय के कामकाज अवरुद्ध सेहो भेल अछि। नेपाल पत्रकार महासंघ मोहतरी शाखा के अध्यक्ष हरिप्रसाद मंडल मांग पूरा नहि होबय धरि बुध दिन से नेपाल विद्युत प्राधिकरण के जलेश्वर शाखा में अनिश्चितकालीन तालाबंदी करबाक जानकारी देलनि अछि। ओ मोहतरी में रहल 5टा एफएम 6टा साप्ताहिक पत्रिका लोड शेडिंग के समस्या में पड़ला से अपने सब आंदोलित भेल ओ बतौलनि अछि। मातृका प्रसाद यादव नेतृत्व केने माओवादी के आई एक दिनक नेपाल बंदक कारण जनकपुर सहितक जनजीवन कष्टकर बनल अछि। राष्ट्रीय स्वतंत्रता, जन अधिकार के प्राप्ति आ जनजीविका के गारंटी के मांग करैत प्रत्येक जिला प्रशासन कार्यालय मार्फत सरकार के ज्ञापन पत्र बुझौला के बादो कोनो उत्सुकता नहि देखौने कहैत आइ एक दिनाक बंद के माओवादी घोषणा केने बतौलक अछि। बंद के कारण जनकपुर से चलयवला छोट तथा लंबा दूरी के सवारी साधन सब भोरे से ठप देखल गेल अछि त पठन पाठन, कल कारखाना, उद्योग बाजार सहितक स्थान सब ठप रहल छल। बंद करेबाक क्रम में धुनसा के वीरेंद्र बाजार से अपन 7 गोटे कार्यकर्ता के पुलिस नियंत्रण में लेने धुनसा जिला सेक्रेटरी दिनेश यादव जानकारी देलनि अछि। त बंद के अवज्ञा केने आरोप में मातृका यादव के कार्यकर्ता सब सुनसरी के विभिन्न 2 स्थान सँ पर 2 दर्जन से बेसी सवारी साधन में तोड़फोड़ आ आगजनी समेत कऽ देलक अछि। तहिना कऽ कऽ सिरहे में एकटा मारुति वैन में बंदकर्ता सब आगजनी केने पुलिस बतौलक अछि। तहिना कऽ कऽ काठमांडू के बालकुमारी आ जड़ीबूटी चौक में जबरदस्ती बाजार दोकान आ यातायात के साधन बंद कराबि रहल समय माओवादी कार्यकर्ता आ पुलिस बीच झड़प सेहो भेल छल। पुलिस ओ स्थान से करीब 1 दर्जन से बेसी संख्या में बंदकर्ता सब के अपना नियंत्रण में लेने छल। एहि से पहिने बंद के पूर्व संध्या में माओवादी काल्हि सब जिला में मशाल जुलूस प्रदर्शन केने छल। ओ पार्टी समेत 6टा जातीय तथा क्षेत्रीय मोर्चा बितलाहा वैशाख 22 में देश भरि के जिला प्रशासन कार्यालय मार्फत प्रधानमंत्री के बुझौने 28 बुधे ज्ञापन पत्र में समावेश कयल गेल मांग पूरा नहि भेल कहैत बंद के आह्वान करय पड़ल बतौलक अछि। एम्हर अपना सब के मांग के बारे में सरकार कोनो उत्सुकता नहि देखौने कहैत बंद के आह्वान करय पड़ल राष्ट्रीय संयुक्त संघर्ष समिति आ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेपाल जनौलक अछि। नेपाली जनता सभक बहुत मेहनत सँ प्राप्त भेल लोकतांत्रिक गणतंत्र नेपाल के संस्थागत करऽ के लेल संसदीय राजनीतिक दलाल सब नहि चाहला के कारण संविधान निर्माण सहितक प्राप्त उपलब्धि के संस्थागत करऽ के मांग करैत अपने सब 6टा राष्ट्रीय मुक्ति मोर्चा सबके गठबंधन राष्ट्रीय संयुक्त संघर्ष समिति गठन कऽ कऽ आइ बंद करबौने बतबैत बंद के क्रम में पकड़ाव पड़ल अपन नेता तथा कार्यकर्ता सबके छोड़ऽ के लेल आग्रह समेत कयल गेल अछि। अपना सबके शांतिपूर्ण आंदोलन के क्रम में भेल दमन के घोर भर्त्सना करे केने जारी विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। भारतक बिहार सँ विभिन्न नाका सँ गुणस्तरहीन आ सस्ता ईटा सब चोरी पैठारी कऽ कऽ नेपाल आनबाक क्रम बढ़ला के बाद सिरहा के करीब 50टा ईटा उद्योग सब समस्या में पड़ल अछि। कतेको ईटा उद्योग सब भारतीय ईटा सँ प्रतिस्पर्धा करऽ नहि क बंद होबय के अवस्था में सेहो पहुंच चुकल अछि। जिला के माडर, बरियारपट्टी, ठाढ़ी, झांझपट्टी, सिक्का, ज्योति नाका सँ गैरकानूनी रूप में दैनिक 100 सँ 200 ढेर ट्रैक्टर, बैलगाड़ी आ ट्रक में भारतीय ईटा सब सीमा क्षेत्रक नेपाल में लाबि रहल प्रत्यक्षदर्शी सब के कहब रहल अछि। खुला रूप में चोरी पैठारी भ आबऽ लागल भारतीय ईटा के कारण सरकारी राजस्व में ह्रास आबऽ के संगे ओहि ठामक ईटा व्यवसायी समस्या में रहल असनपुर एक सागर ईटा उद्योग के विश्वनाथ शाह बतौलनि अछि। एखन नेपाली ईटा घर धरि पहुंचबैत बापत प्रति ट्रैक्टर 7,500 से 8,000 रुपया धरि लगैत अछि, मुदा भारतीय ईटा लाबऽ बापत प्रति ट्रैक्टर 1,500 सँ 2,000 रुपया धरि बचत होइत अयला के बाद उपभोक्ता सब भारतीय ईटा दिस आकर्षित भेल बताओल गेल अछि। समानुपातिक सँ संविधान सभा के सर्लाही सँ निर्वाचित भेल सभासद सलमा खातून मिकरानी के मलंगवा स्थित अपने घर में मधेसी जनअधिकार फोरम नेपाल के कार्यकर्ता सब बीतल साँझ पत्थरबाजी कऽ देलक अछि। काल्हि फोरम नेपाल सँ अलग भेल जयप्रकाश गुप्ता के नेतृत्व में गठन भेल मधेसी जनाधिकार फोरम गणतांत्रिक में खातून सेहो गेल आक्रोशित भेल कार्यकर्ता सब साँझ में सभासद खातून के घर ऊपर पत्थरबाजी केने छल। सिरहा जिला के उत्तरवर्ती विष्णुपुर कट्टी गाविस 8 आ 9 के बासी सब पछिलका 2.5 महीना से अन्हार में जीवन बितावक लेल बाध्य भेल अछि। बीतलहा चैत महीना में वार्ड नंबर 8 आ 9 के लेल जरान कयल गेल 50 वाट क्षमता के ट्रांसफार्मर जरि क बिगड़ि गेला के बादो नेपाल विद्युत प्राधिकरण सँ मरम्मत नहि भेला सँ स्थानीय वासी सब अन्हार में रह बाध्य भेल अछि। बिजली नहि भेला सँ गांव में अन्हार में रह बैस पड़ैत अछि। गांव में कुटानी पिसानी के लेल खुजल घरेलू मिल सब सेहो बंद भेल अछि त सिंचाई के लेल बनल करीब 1.5 दर्जन इनार सब सेहो प्रयोग विहीन भेल बताओल गेल अछि। स्थानीय गैर सरकारी संस्था के पहल में खनल गेल 20 टा इनार में सिंचाई के लेल जलान कयल गेल विद्युतीय मोटर सब सेहो बिगड़ऽ लागल स्थानीय महेश्वर श्रेष्ठ जानकारी देलनि अछि। मातृका यादव नेतृत्व में रहल नेकपा माओवादी आह्वान केने नेपाल बंद के विरोध में आइ व्यवसायी सब राजधानी में मोटरसाइकिल रैली निकालक अछि। नेपाल पर्यटन बोर्ड, नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ, नेपाल चैम्बर ऑफ कॉमर्स, ठमेल विकास परिषद सहितक मोटरसाइकिल रैली ठमेल के त्रिदेव मार्ग से शुरू भ क दरबार मार्ग, जय नेपाल, पुतली सड़क, प्रदर्शनी मार्ग, भद्रकाली, त्रिपुरेश्वर, ज्वाला खेल पहुंच क ओतऽ सँ घुरि नया सड़क जमल होइत समारोह स्थल में आबि क सम्पन्न भेल छल। रैली के सहभागी सब संविधान चाही, बंद नहि, काज क क खाय पाबऽ के, बंद सब दिन के लेल बंद करू सहितक प्ले कार्ड सेहो ल क ओ सब प्रदर्शन केने छल। पोखरि आ नहर में डूबि कऽ सप्तरी में 2 गोटे बच्चा के मृत्यु भऽ गेल अछि। सप्तरी के सकरपुरा गाविस स्थित पोखरि में डूबि कऽ पकड़ी गाविस 3 निवासी हरिनारायण शाह के 8 वर्षक बेटा मनीष शाह के मृत्यु भेल अछि तऽ बिसहरिया गाविस 3 निवासी हरेराम यादव के 9 वर्षक बेटा राजाराम यादव के चंद्र नहर में डूबि कऽ मृत्यु भेल पुलिस बतौलक अछि। किछुए दिन आगू मात्रे बियाह भेल दीदी के घर सकरपुरा पहुंचल मनीष के पोखरि में डूबि कऽ मृत्यु भेल परिवारजन बतौलक अछि। एम्हर घर लगे के चंद्र नहर में साथी संग नहा गेल राजाराम के डूबि कऽ मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। बिगड़ैत जा रहल राजनीतिक गतिरोध हटाबऽ के उपाय खोजक लेल माओवादी आ कांग्रेस के शीर्ष नेता सब दू टा नेता सहित कार्यदल गठन केलक अछि। संविधान सभा भवन में भेल विमर्श गठित कार्यदल में माओवादी के बाबूराम भट्टराई आ वर्तमान पुनः अनंत तथा कांग्रेस के रामशरण महत आ मिनेन्द्र रिजाल के चयन कयल गेल अछि। नेता सब के अनुसार कार्यदल गठन होइतो विमर्श सकारात्मक नहि रहल बताओल गेल अछि। बैसारक बाद माओवादी आ कांग्रेसक नेता सब अपन अपन अड़ान के कायमे रखने छथि। संविधान सभा के म्याद थपऽ के लेल माओवादी के उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ आग्रह केने छलै त कांग्रेसक नेता कृष्ण सिटौला माओवादी राज्य के हतियार नहि बुझाब देर संविधान सभा के म्याद बढ़ौनाई के कोनो अर्थ नहि रहत बतौने छल। विमर्श में माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड, उपाध्यक्ष दुई बाबूराम भट्टराई आ नारायण काजी श्रेष्ठ प्रकाश रहल छलै त कांग्रेस के दिस सभापति सुशील कोइराला, संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल, महामंत्री कृष्ण सिटौला, केन्द्रीय सदस्य विमलेन्द्र निधि सहित के सहभागी रहल छलै। कांग्रेस के प्रधानमंत्री झलनाथ खनाल के राजीनामा देव के, माओवादी लड़ाकू के रिग्रुपिंग कर के, माओवादी के हत्या राज्य के बुझाव सहित के शर्त सब में अडिग रहल अछि। समय पर शान्ति आ संविधानक निर्माण के लेल नेपाल पत्रकार महासंघ देशव्यापी रूप में दबावमूलक रैली आइ निकालक अछि। एहि क्रम में नेपाल पत्रकार महासंघ धनुषा शाखा सेहो जनकपुर में आइ दबाव रैली सम्पन्न केलक अछि। जानकी मंदिर के प्रांगण से निकालल गेल रैली सोनापट्टी, रामचौक, जनक चौक सहितक नगर के विभिन्न भाग के परिक्रमा करैत शिव चौक पर जाकर कोण सभा में परिणत भेल छल। कोण सभा के संबोधन करैत संचारकर्मी सब नेपालक जनता के प्रमुख एजेंडा संविधान निर्माण रहल चर्च करैत सभासद सबके संविधान निर्माण करबा पर गंभीर होबाक लेल आग्रह केने छलथि। राजनीतिक दल सब सत्ता आ भत्ता पर मात्र केन्द्रित रहला के कारण शान्ति आ संविधान निर्माण प्रक्रिया पूरा नहीं भ सकल कहैत व्यक्तिगत स्वार्थ परित्याग क जनता के स्वार्थ पर केन्द्रित होबाक लेल संचारकर्मी सब राजनीतिक दल सब सँ आग्रह समेत केने छलथि। पत्रकार महासंघ धनुषा शाखा के अध्यक्ष राम आशीष यादव के अध्यक्षता में सम्पन्न भेल कार्यक्रम में महासंघ के केन्द्रीय कोषाध्यक्ष शीतल शाह, महासंघ के धनुषा शाखा के कोषाध्यक्ष धैर्यकांत दत्त, वरिष्ठ पत्रकार राजेश्वर नेपाली, प्रेस यूनियन के राम प्रसाद दाहाल सहितक संचारकर्मी सब अपन अपन धारणा रखने छलथि। मोहतरी में भेल मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे के मृत्यु भऽ गेल अछि। सर्लाही के गौरी शंकर उप स्वास्थ्य चौकी में कार्यरत रहल तथा धनुषा के सिंगाही मरान घर रहल राम कृपाल महतो के मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ मृत्यु भेल अछि। आइ भोर करीब 4:30 बजे पश्चिम तरफ जा रहल महतो के मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ बर्दिवास के रातो पुल नजदीक दुर्घटना भेल छल। दुर्घटना में पड़ि गंभीर घायल भेल महतो के बर्दिवास अस्पताल में इलाज संभव नहि भेला के बाद इलाजक लेल धरान लऽ जाइत काल बाटे में मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास जनौलक अछि। महतो नेपाल भारत मैत्री श्रोता क्लबक सर्लाही के जिल्ला अध्यक्ष समेत रहल छलथि। नवगठित मधेसी जनाधिकार फोरम गणतांत्रिक के अध्यक्ष जेपी गुप्ता संविधान सभा के समय सीमा बढ़ाव से पहिने प्रधानमंत्री झलनाथ खनाल के राजीनामा देबऽ पड़तैक बतौलनि अछि। नवगठित पार्टी के केन्द्रीय तदर्थ समिति के विस्तार केला के बाद धूलीखेल स्थित एकटा होटल में संचारकर्मी सब संग बातचीत करैत गुप्ता प्रधानमंत्री खनाल के राजीनामा के विकल्प नहि रहल बतौलनि अछि। संगे ओ अपने सब संविधान सभा के समय सीमा बढ़ाव के पक्ष में रहला के बादो शांति प्रक्रिया आ संविधान बनऽ के गारंटी होबाक चाही उल्लेख केने छलथि। बैसार मधेश आंदोलनक शहीद सबके उचित सम्मान सरकार मधेसी मोर्चा संग 2064 साल में केने 22 सूत्रीय आ 8 सूत्रीय सहमति के कार्यान्वयन आ फोरम के अध्यक्ष उपेंद्र यादव पैसा के कारण पार्टी फूटल कहैत देने अभिव्यक्ति के प्रतिवाद करऽ के निर्णय केलक अछि। उपेंद्र यादव भिन्न मत राखऽ वाला सबके स्थान नहि देलक, सामूहिक सब बेसी व्यक्तिगत रूप में पार्टी चलौलक आ सत्ता के खेल में मात्र रहल, जाहि कारणे पार्टी फूटल गुप्ता बतौलनि अछि। संविधानक लेल धरना द रहल महिला संजालक सदस्य सबके आइ भोरे 10 बजे नया बानेश्वर स्थित संविधान सभा भवन के आगा पुलिस पीटपाट करैत गिरफ्तार केलक अछि। शांतिपूर्ण रूप में धरना द रहल समय पुलिस मारिपीट करैत गिरफ्तार क कऽ नया बानेश्वर स्थित पुलिस कार्यालय में रखने धरनाकारी सब बतौलक अछि। ओकरा सबके गिरफ्तार करऽ से पहिने पुलिस लाठीचार्ज समेत केने छल। राजनीतिक समस्या बढ़ि रहल समय में भारतीय राजदूत राकेश सूद राजनीतिक विषय के लऽ कऽ आइ भोर कांग्रेस सभापति संग भेंटघाट केलनि अछि। राजनीतिक संकट के समय संविधान सभा के समय सीमा समाप्त होबा लागल समय में राजनीतिक अनिश्चितता के समय कांग्रेस सभापति सुशील कोइराला के महाराजगंज स्थित निवास में राजदूत सूद कोइराला संग भेंट वार्ता केलनि अछि। सभापति कोइराला आ राजदूत सूद बीच संविधान सभा के समय सीमा अवधि जेठ 14 गते समाप्त भेला के बाद के अवस्था तथा शांति प्रक्रिया के विषय में विमर्श भेल बुझबाक में आयल अछि। इंडियन प्रीमियर लीग के जबरदस्त जंग आब अंतिम चरण में पहुंच चुकल अछि, जतऽ शीर्ष टीम चेन्नई सुपर किंग्स आ रॉयल चैलेंजर्स बेंगलोर के बीच पहिल खेल आइ होबय जा रहल अछि। और बेर जकां एहि बेर अंतिम 4 टीम के मुकाबला में सेमीफाइनल नहि कयल जायत, कियाकि शीर्ष 2टा टीम के संग फाइनल में पहुंचबाक 2टा मौका रहत। चेन्नई आ बेंगलोर के बीच जे जीतत ओ सीधा फाइनल में पहुंचत, मुदा हारऽ वाला टीम एखन बाहर नहि हैत, कियाकि ओकरा फाइनल में पहुंचबाक लेल एकटा और मौका देल जायत। हारऽ वाला टीम के मुंबई इंडियंस आ कोलकाता नाइट राइडर्स के मैच के विजेता के संग खेलऽ के मौका देल जेतैक आ ओहि समय जे टीम जीतत ओ फाइनल में पहुंचऽ वाला दोसर टीम रहत। ई आईपीएल 2020 मैच नेपाली समय अनुसार राति के 8:15 बजे से शुरू हैत। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 34 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। लोड शेडिंग के विरोध में मोहतरी के संचारकर्मी तथा उद्योगी सब आंदोलन में मातृका यादव नेतृत्व के माओवादी बंद के कारण जनकपुर सहित के जनजीवन रहल प्रभावित। भारत से गुणस्तरहीन ईटा नेपाल आबि रहला से सिरहा के 50 से अधिक ईटा उद्योग पड़ल समस्या में। पार्टी फोरम में लागल आरोप में सभासद सलमा खातून के घर में पत्थरबाजी आ राजनीतिक गतिरोध बढ़ि रहल समय भारतीय राजदूत सूद आ कांग्रेस सभापति कोइराला बीच भेल भेंटवार्ता। एहि के संग एखनुक जानकी समाचार एहिठाम संपन्न होइत अछि। फिर से जानकी समाचार लऽ कऽ उपस्थित रहब। नमस्कार। लाबै देश विदेश सँ खोजि कऽ खबर गे, रेडियो हमार गे ना। लाबै देश विदेश सँ खोजि कऽ खबर गे, रेडियो हमार गे ना। आने खबर रंग बिरंग सेहो मनोरंजन के संग, आने खबर रंग बिरंग सेहो मनोरंजन के संग। ज्ञानक ज्योति पर से, ज्ञानक ज्योति पर से काम शहर गे, रेडियो हमार गे ना। ज्ञानक ज्योति पर से काम शहर गे, रेडियो हमार गे ना। लाबै देश विदेश सँ खोजि कऽ खबर गे, रेडियो हमार गे ना। रेडियो हमार गे ना, रेडियो हमार गे ना। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।